हुक्का लोली, हो हुक्का लोली। कपड़ा धऽ दै छै, कबर ने उनटत ने पुनटत वा। सुखि गेलै। उनटैलियै कहाँ सुखलै? आ कते देरी कऽ देलियै आबऽमे? हम पियन ओढ़ि कऽ तैयारी छी। तैयारी छी तऽ से तऽ हमहूँ बुझै छियै, लेकिन फेर होहूके चाही ने। मायके खोजै छी, भेटबे नहि करैए। ओहि ला ने कहै रहै छी कनि मनि हमरो दू, तऽ कमा के लै लिअ, सब मायके हाथमे दऽ देली। आब खोजैत रहू बुढ़ियाके भरि गाँव। कतऽ चलि जाइ छी बुढ़िया फतका वाली जे अङ्गने अङ्गने रहै छै घुमैत। केकरो घर गेल होतै, बैठ कऽ फतका करी होतै, कथी करत? अहाँ लए नहि है? नहि, हमरा लग। आ दैत रहै छी से की भेलै? कतऽ दै छियै? नहि दै छियै। कनि मनि दै छी तऽ एकरती लिपस्टिक पाउडर एही सबमे चलि जाइ ही ने। लिपस्टिक पाउडर तऽ हमरा से किनबबैत रहै छी। ओना अहाँ नहि करू, चुपचाप माय से मांगि के लाउ। हमरा बहिन के बियाह है, कहै छी कि नहि? मौसी बेटी के बियाह हबे, बहिने है ना। आय अरे देबै अपना देबै। अपना बहिन से बेसी माने है। हाँ। ओहिमे कोनो दिक्कत नहि है। सुन ने, कहै छी। कथी? ठीके है, माय अतै तऽ हम कहै छी। कहै छी नहि, कुछ गरो गहना देबै, पेटी बक्सा देबै। चलू हमरा जरे मार्केट, हम कथी ला छी तैयारी भेल। ओते खर्चा कैला करब? गौर गहना बेसी ढौआ लगतै ने। ये ये शादी बियाह ई तऽ पैंचा उधार होइ छै। आइ हम देबै, काल्हि हमरो बच्चा के देत ना। आइ एके बेर एते तऽ नहि जोड़ऽ पड़त, से फेर लगेने रहब, चारू भर से अतै तऽ हमरो अहाँके जान बचत ने एगो समयमे। से तऽ बात अहाँ ठीके कहै छियै, लेकिन एखन तऽ पाइ कहाँ है ओते? देखू, हमरा कंजूसियाई नहि देखाउ। काम तिहार के घर में एना करत, हमरा ठीक नहीं लागत। लाउ अपना माय के खोज के जाओ। देखै छी कतऽ गेलै बुढ़िया। सब ढौआ लऽ लेतो आ फुट्टा नहीं करैत रहतौ बुढ़िया, काना दुख करै छी हम। आइए कतऽ गेल छलियै यऽ? कतऽ गेल छली? पैसा के उपाय करे गेल छली। कतऽ गेल रहली? पैसा के उपाय करऽ गेल छली। अहाँ उपाये करैत रहब। आँय, कमा कमा के लबै छी आ माय के दै छी। अहाँ लग कथी रहत पैसा? गे तऽ केकरा दिए? गार्जियन अभी माय है तऽ केकरा दिए दोसर केकरा? हम उ बात नहि जानै छी। मामा के बेटी के बियाह है, हमरा बियाह में जाय के, हम तैयारी होके बैसल छी। तैयारी होके बैठल छै तऽ पैसा होतै तब ने जइबे। गे माय, गे माय, कथी रे पैसा है? अहाँके हम कथी कहने छी? कनि मनि जे मतारी के दै छियै, कनि मनि हमरो देल करू ने कि हमहूँ रखब दूगो ढौआ घर में। तऽ आब देबू न अभी नहीं तऽ आब अभी कतऽ से आनि के दियौ? उ बात हम नहीं जानै छी। हम तैयारी भेल छी, चुपचाप चलू हमरा जोरे बाजार आ पैसा लेके आओ। जाइ छी माई के कहे। माई के कहू नहीं, जाके माई से मांग के लेके आओ पैसा, बाजार जाए के है। वहाँ जबरदस्ती के जाइ छी कहे, देती तऽ लेके अबै छी पैसा हम। गेला सामानो बेसी किन के है, टरंग किन के है, दराज किन के है, गहना जेवर सब दिया के है मामा के बेटी के। होती दिया ही ना, हमरा आबे दे ना पहले मांगले पैसा, तुरंत हम अबै छी पैसा मांगले। जल्दी से मांग के आओ। गहना सब कमा कमा के माइये के दै है बढ़ौआ कहलक के जे। जमाइ जमाइ, एहि बुढ़वा के भरि टोला तय कैलियै, गेल होतै गाँजा ताजा पिय कोनो मंदिर पर। आइ भेटतै तऽ दाढ़ी पकड़ि कऽ उखाड़ि लेबै। बौहा के कतऽ चलि जाइ किया नहि गेलियै, समझमे नहि अबै हमरा। खाली टेंशन टेंशन, मरऽ गेल होतै कि किया नहि गेलियै। बजर खसुआ कहीं के मन हमरा रहैया रंज कऽ दैत, समझमे नहि अबैया। माय छै? हाँ बौआ। आइ के कतऽ घूमै छी के? रे बाप के गेल छली टा ताका। हमरा बुझाइयो कोनो कुट्टी पर तू गांजा धोकै। किया नहि गेलियै? कतऽ गेलै नहि गेलै से? हाँ, हम सही बात कहि रहल छियौ। माय। हाँ। केना छै? ठीक छी कि हम केना रहब? नहि ठीक माय, तू ठीक रहबे तऽ हमहूँ सब ठीके रहबे। तऽ की भैया? ए के तोरे लागी तऽ हम सब अपन कमाइ छी ने। हाँ, से तऽ कमाइ छै। कमा के जते होइ छै से पहिने तोरा हाथ में दै छियौ। हाँ हाँ। एहन बेटा केकरो होतै? राम लक्ष्मण। बड़ नीक, तब नामो लही लोक ने टोल में जे कते नीक जे गलफुलिया वाली के बेटा दामोदर आ कदीमा है बोल। आ एहन बेटा पूरा टोला में कथी पूरा गांव में न है केकरो है। हाँ, कहाँ है? तब अरे मतार के कोई नहीं पूछे छै, लेकिन हम सब एहन छियै जे माइये है तऽ माइ है। बहू के एक रत्ती नहीं चलऽ दै छियै। कनिका वैल्यू न दै छी माय तू। से तऽ देखै छी ने। से तऽ हम देखबे करै छियै कि माय ही तऽ बेटा है। माय गे। कथी? सुन न, कहै छियै। कह ना। रमोल वाली के हाँ बहिन के बियाह है। तऽ बहिन के बियाह है तऽ हम कथी करिए? तब ओकरा जे है से किछु अब न्योता देने है तऽ किछु देबऽ पड़तै बेटीके बियाह है तऽ किछु तऽ देबऽ पड़तै ने। हो भैया, तू तो हमर मुंह के बात तू छीन रहल छा तू। आ तोरा कथी भेल? फुलझड़ियो के बहिन के बियाह है। ओए रे, तोरा दिमाग नहीं है जे ई बजी से तहु बजै छी। ओकरो मान ले रमौन वाली के बहिन के बियाह है। हाँ से बात हम पहले कहलियो ना। हाँ तो तू तो कहले हँ। तो ई वही बात के केला दोहराबे, ई ओकरो बहिन के बियाह है। नहीं नहीं, ई भीड़ होते हमरा से। हन भीड़ के बात नहीं लाया आई रे, आ तू ही जे चल जेबही तो ये गोरा ये रह पड़तै। माल जाल है, खेत पथार है, खेत पथार में के देखतै? असगर ते हम कुहा जाओ। गे माई गे, एगो साइर के बियाह है तो कनी जाई दे ना। धुआला धुआला बढ़िया कैला दियो पाई। गे माई सुन न है, देखी न फुलझड़िया बड़ी दिन से रूसल है कि कहिया से कहैत रहली कि हमरा बहिन के बियाह होय वाला होय वाला, अब नजदीक आ गेल देहिन ढवा गे। आ मारबो बौहा के कहि दै छियौ, सीध कह देबौ, चुपचाप चाउर पठा दे या दही के पाई पठा दही ककरो हाथे। नहीं जाय के हो त नहीं जाय के हो। आ तोरा कहै छियौ छोरा चुपचाप घर में रह, कह क्यों नहीं जाते। गे माई तू पिताय छै एकरा, बैठ पहिले बैठ। खाली हाथ केना जाइए? तो हम पाई उई नहीं देबो, हमरा ला पाई नहीं है। गे एकेटा साड़ी के बियाह तो हो रहल है फर्स्टे फर्स्टे। एक एक गो साइर हो कि सार हो? सार साड़ी बहुत है लेकिन फर्स्टे फर्स्टे बियाह होइ छै देहिन ढवा। नहीं देबो पाई। ये तो खाली हाथ केना जते? कहै छौ नहीं जो त नहीं जो, दमोदरो नहीं जते ने कदीमा जते ने हमार पुतोहु जते, क्यों नहीं जते? एना कर ना भैया हो। ये तो न तो बहनी तोड़ लेबी। हम तोरा कहलियो, तोरा हम तोरा कहलियो न तो नहीं पुरबी तो टूट नहीं जते। ओकरा दऽ अभी चाउर के पैसा हो तो चाउरो नहीं देबी हम। चाउर के पैसा दऽ अभी आ दही के पैसा 200 से 500 रुपया हो से दऽ अभी। हो भैया तू ही मान न जा, तू रह न जा, देखो न छोट छोट भाई छियो ना। अरे हम तो मानियो जब वो मानते। गे my जाय ना तो हमरा सबके दूध तोड़ के नहीं जो कथी भेलै? कथी होतै? नहीं जाना होतै कतौ। भैया हमरा मौसी के बेटी के बियाह है, नौता पड़ल है, नहीं जबै? ई केना नहीं जनाई होतै? कते दिन से हमरा मामा के बेटी एते अथी कइने हब, जेबे नहीं त हम। जे तो कहै छी मौसी बेटी के आ तो कहै छी मामा के, तो घर में के करतै? घर में हमही छेगो करे वाला माय। तो के करतै? दीदी करते ना, दीदी रहि गाय माल जाल के के खियातै सानी पानी? दीदी रहि जते, हम जाइ छी। तोहर मुंह बड़ चिक्कन हौ, दीदी रह जते तू जाइबे? मुंह चिक्कन है त तोरा से खराब है। दुनू में से कोई एगो राजा जे कहि दै छियौ। देख लू हम जाबी अपना बहिन के बियाह में। हमहू कहि दै छी अहाँके, हमहू बात नहीं सुनब, हमरो जाइ के है बियाह में। माय छै जेठकी के जाय नहीं ना। हो भैया तू जेठ छाकिन का तू ही मान न जाओ, जाना दो छोट। अच्छा हम तो ही मान जा, मान जाही इज्जत। हम केना मान जाइए? हाँ चल हम मान ले त मानते। My आ इहो ने कही अहाँ के दुआ भाग कराबैया, छोटकी जाते जेठकी नहीं। हमरा दुआ भाग कराबैया? हाँ सब जे चल जब तास करते घर में कदे सुनसान लगतै। रे छोरा कहीं उ नहीं जतो। आयो तोरा तो परो साल एगो साड़ी के बियाह भेल गेले रहा दुनू प्राणी, एहि बेरी हमरा सबके जाय ना कथी मुंह लगाबे तो जेठ भाई से मुंह लगाबे? अब नहीं, नहीं नहीं। तो कहै छै अहाँ मुँह नहीं- लगबी छै। अहाँ नहीं बजै छी त हिच के पाबैया। ओहि दिन बियाह में गेल गेले छलैया। ना बजै छै हिच के देखियो घर फोड़ा के बात करै छै। सुनू एगो बात कहै हम छी। कहि my हम दुनू कोइ जाइ छी, 2-4 दिन अहाँ केहनो कऽ के रहि जाउ। आ तो जे कहै छौ जायब हम, आ इहो कनिया कही हमहूँ जायब, तऽ दुनू कहि दै छियौ, दुनू के हम बड़ मार मारबो। कहि दै छियौ। पिता जते तऽ तोर मुंह कान फोड़ि देतौ तोरा। हाँ। अहाँ कथी करै छी? My के ना मुंह फोड़तै। गे। समय है सासु मारी छली पुतहु के। तऽ कथी करबी? तो लड़बी? हर माथा खराब नहीं करू अहाँ। माथा तोर खराब, तोर से बेसी माथा हमरा खराब होइया। My जे कही से बात करऽ पड़तौ। हम काला बियाह सुनै छियै। हम ओहन बेटा नहीं छी। हाँ जब बहू के बात करते मतार के बात नहीं करते। तो नहीं बियाह करती ना माई के कोचा में रहती बैसल, माई जे जे कहती ओए से करती। कोचा के नाम नहीं ले, एना मुंह फुला देबो। हाँ। सौ दिन के बाद दिमाग ना होगा। मान, मान, दिमाग नहीं, हाँ। मान। तो कत चाहिए नहीं पकड़ के ला, तू कत चाहिए? हाँ। हाँ? ये नहीं जानते छुए पे करते मारबै ये क्या होती त कहि देती। हम कुछ नहीं जाने नहीं जाते जेबै। नहीं जाते क्यों हर भगलै दोचियो ही कहि के झूठ हुआ के जान माल सब कहि के नहीं जाते क्यों क्यों नहीं जाते जेना जाइ से सौ तीन के बिरटौआ के जान माल सब जे जे ई सब कहि से से करे क्यों नहीं जाते हम सब कहाँ कहै छियै? बुझै छियै हमरा लऽ चलबै कि नहि लऽ चलबै? माय तऽ एगो बात तऽ आब भए गेलै कथी? कि भैया भाभी अब रहि जेतै, हम दुनू प्राणी जाइ छी। हे रे छोड़ा हमर सुधा। चुप चल। कोन बात केला बोल छै? रे। कोन बात केला बोल छै? देखी तऽ उठ, उठ। हम सब केला रहि जेबै? उठ उठ। हाय झगड़ा केला करै अरे तू ही नहि कहै छौ ई केहन बात बजै है? नहीं नहीं ई चलि जेतै, ई हमरा जिया देत। ठीक है क्यों नहीं जाते आ जाए के हो तो जो लेकिन कुछो लऽ के नहीं जो जो खालिए हाथे जो। अहिना केना चलि जेबै माय हम खालिए हाथे? जो ना ओहने खपटा लऽ के जइहे जो। ओहने केना जाबे? केना जाबे? अब जे ना जाओ नहीं माय नहीं देलकै ढुआ तऽ नहीं देलकै। हम एना केना जेबै? के तऽ न जो न जेबे तऽ केना नहीं जाबिए? बियाह बार बार होइए। माया पिता गेलू अब। हम अभी बात नहीं जानै छी। फुटल कौड़ी न देतू अब। अहीं से लेब हम पैसा। अहीं हम से कहि देने छी कि हम ई चीज देबै आ उ चीज देबै। भयो से मारि खिबा देले तू हमरा। केना होतै? कथी कथी होइए? इज्जत पर पड़ि गेल। एना करू ना अहाँके जे सोना के नाक में है हाँ। ओ बेच लिअ ओहि लऽ के ना तऽ पुरि लै छी। रे कथी फुसुर फुसुर करै छ? मतार भऽ गेल तीत आ बहु भऽ गेल मीठ। आँय फुसुर फुसुर दुनू गोरा बात करै छ। माय तू नहीं पीतो ना अब कनिका मनाबऽ पड़ी ना। मनबैत रह आ जाइत रह कुछो नहीं देबू। एक तऽ हमर घरवाला कतऽ ने कतऽ बौर गेल रहा जाइ छी हम ओकरे ताकम चुपचाप जे मन होइ से कर तोरा से। नहीं देती ना तऽ देखा दै छी खेला हमहूँ धैने छी उ लऽ कऽ जेबै लेकिन बुढ़िया के बड़ जे एहिपर हमसब चढ़ा के रखने छी दुनू दियादनी आब उतारि देबी एहिपर से सोझे आबऽ दू बियाह में से तऽ खेला देखबी ए ओतेक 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 अथी नहीं न कर नहीं तऽ कहि दै छियौ बियाह बियाह रहि जेतौ आ जाइते रहि हमरा मतार के बारे में कथू बजले तऽ जाइ छी ना तऽ आबि नहि मतारे धऽ के रहब अहाँ दुनू गोरा बहू के छोड़ि दियौ। हाँ जो ना तोहू बापे धके रहिए जो करना बहू तऽ घरवाली के बात नहीं बुझते माय जे कहती तही में हाँ ई कौन तरीका है? कौन तरीका है? ओना जे से हमरा माय के बारे में नहीं बाज कह दै छियौ। अहाँ के माय कट्टा हबी हम कट्टा हबी। तोरे बाप कट्टा हबा हो चनुरा। गई मौगी कला चुप छे हमरा जोरा लड़ाई करला केना गाल बजबी छै घर में गाल नहीं बजबे त गुजर नहीं होतो। हमहू कथी सोचे हमहू जाइ छी दीदी। देखी जाओ भैया। सिखा दे देखी सिखा जाओ। दे सिखा ना सिखा सिखाई ना देबो हम तोरा हम देबो कहि दै पीट छियौ। के भाभी ना देबो पीट आ के। भैया हाँ। एकदम गर्दन जात के मारि देबो। मारि देबो। हमरा मारि मारबिए? मारि जते बर्दाश्त कर छी हमरा पर सर पर चढ़ै छी के। बर्दाश्त करै छी बर्दाश्त करै छी तू दे ना। नहीं जब ना तो हम कुछ ने कुछ करके हम अपने जाए बियाह शादी में अहाँ से कोनो मतलब नहीं हमरा। दे लगा दे लगा घर में से ये दीदी निकाल देख लिए मुंह लगावे के नतीजा। तो चुप रह ना नैरा ससुरा सब छोड़ दे ई मनवा मताई के पूजा करते पूजा- हम तो यहाँ मार को मारि खबे करबे। हम नहीं बर्दाश्त करबे हम नहीं बर्दाश्त करबे तो जा घर में सुतेगा। जा कब जी खेला चल कके नहीं देबे खाए ला सब हम जेबे नहीं करबे। ए त हमरा सबके हाथ गोड़ नहीं जेना कके ई हाथ गोड़ दुइये साँझ भूखल रहती तऽ अपने मने करते। हां घर फोड़ अभी। तू तो भाभी के चाल ठीक रह लगलो। अरे बड़ी खराब है हम तो जे टाइट नहीं रहबे ई तो माइक के जे से साँझे के बिहाने उड़ा देती फिर हाँ। देती। एहने में घर फूट जाइ छै कि तो बेटा सब लगल मतारी से लगल दुश्मनी करे। चोट लगलू मारलियो तो कनिका कस के लागि गेलो। अब छोट भाई छै तऽ ओहो नंगैना में पीट देलियो लेकिन एहने टाइट रह बुझले। हाँ तोरे कहै छै देखै छियौ भाभी चढ़ाबै छै देखै छियौ, छोटकियो के ओ बियाह करम छै। थुरि देबै।